तऽ साथी, आजुक जे मैथिलीमे कविता अछि तकर शीर्षक अछि गामक मेहमान। चलिए ओकरा सुनियौ, ओकरा प्यार दियौ। गामक बाट पर मेहमान एला, देखते सभक मन हंसी गेला। आंगन में बाजल हंसी के तान, घर घर लागल उत्सव समान। माय कहलक अहाँ बैसू ने, पहिने किछु जलपान करू ने। चूड़ा दही आ गुड़ परसल, अपनापन से मन हर्षल। काका एला हाल चाल पूछे, चाची लागलै प्रेम से बुझे। छोट छोट बच्चा घेरी के बैसल, मेहमानक संग खूब बितायल। गामक माटी के ई संस्कार, मेहमानक लेल खुलल द्वार। नहि धन दौलत नहि बड़का मान, आ प्रेम से सत्कार ई गामक शान। साँझ पड़ल तऽ बतकही भेल, पुरनका दिन याद न भेल। हंसी ठिठोली रात धर चलल, गामक आंगन फेर से खिलल। शहरक जीवन में कहाँ ई बात, गामक प्रेमक अलगे सौगात। मेहमान नहीं केवल मेहमान, ओतऽ गाम के बनि जाइत छथि प्राण। गामक माटी गामक सम्मान, आ दिल से करैत अछि मेहमानक मान। एहन अपनापन कतहु नहि आन, आ गामक मेहमान गामक पहचान, गामक मेहमान गामक पहचान। तऽ साथी, अहाँ सबके ई कविता केहन लागल? अगर ई कविता अहाँ सबके अच्छा लागल हैत तऽ कमेंट बॉक्स में जरूर लिखब। और चलू मिलै छी फेरो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। जय हिंद।